गई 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 दल के फोड़ै छी कि प्यार करै छी हैं बढ़िया जी का फोड़ ना तीन चार अथी हम झटक दै छी अपना पे my गे जतबे देह में दम रहते ओतबे ना काज करबै दम के नेंगरी नहीं कर चुपचाप फोड़ अहाँ के घर अथी आनि देले त आनिए ने रहै छियै कथी पिटना आ मारि कोदारि सब पिटना हम अथी कऽ देबौ जे कहि दै छी कोदारि लए के काटि देबै तऽ नहीं कटबा आ मरि जाब तऽ बहु के हैत दोसर कऽ लेब हां तोरा तऽ वएह मन हो कि 10 टा छोरी मोगी लगुन जाय आ बियाह करके लाबू घर में चुपचाप काम कर देबे कि कान हमरा उड़ैबे आयो आ उ करिया ही में से कथी ले मारि झटकै छियै कैला कैला ने झटी के ने देखै छी गहीर भ गेल है अपना में गहीर भेलै तऽ अपना और के कोनो कमी है से के कैला पक्ष लै छी पक्ष केला लै छी मारि कोदार से मुंह टेढ़ कर से देख लेत ने तऽ मुंह नोच लेत अहाँ के हम कहि दै छियै आइ गे एगो बात कहत तो हमरा भैया के बहू छी कि हमर बहू छी अहाँ के था नहीं है जे हम ककर बहू छियै तो ओकर पक्ष में कैला बजै छै हमरा पक्ष में बात देखै छी गहीर भ गेल देखी अपने ऊंच करे हमरा गहीर क देलक त अहाँ गलती करै छी त अहाँ के नहीं कहब हम आ कहि दै छियै चुप ले के चुप ले हमरा फसा ले छियै आज फरियाइल पड़ै है हमरा आ कहि दै छियै तू अपन काम कर आ विशेष नहीं बात जे कहि दै छियै नहीं त हम चीर देबा भ जेबा करैला के भरुआ हां डकुआ मुंह वाला करिया हां तोहर मातार के अनु नेंगरी तेहने छ तू चुपचाप जो ओनी डोरा दिका हमर मातार के बीच में नहीं लाबू से हम कह दै छियै ले बढ़िया जी का अथी कर देह में धा दो आई हो कथी आई हो हमरा माटी में से गेला ढेला लै छ कैला नहीं लिया ये तोहर ह लिखा दन ह त तोहर ह लिखा दन होगा हमर लिखा त बजै छियै बुझला दिया फट लिया ला दिया हो तो ना त तोरा ई नाम लिख लिख देतौ हम लिखबे करते की बड़ बजा बच्चा बड़ चोरा के केना ले ढेला आ मार ढेला से हनुमान जी का मुंह भ जेतौ भगला कि न गेला कि न गेला ओकर जना की नहीं हेबे न है तो काज के बात करै छ त कथी नहीं तो के मुंह हम न की का बात करै छ जुरे के बात न कहो हमर घर बड़ा से मुंह लगैला अहाँ के बेसी कथी कर करैया कथी कर लेबे कथी कर लेबे हटमा झोटा पकड़ के हटमा उघड़ गेल झगड़ा केला करै छ कैला झगड़ा करै छ कहै छलियै त सुनै नै छलियै हमर बात दुइया तो ढेला ने के दुइया कहां के माटी के ना चोरनिया तो तो छे तो छे चोरनिया तोर मा तो है चोरनिया तो खानदान है पूरा चोरनिया क्या खेल क्या कर चोरनिया है कथी अपने पूरा खानदान चोरवा चोर बिछा चुप पहिले तो जो तो निकल क्या की कर लेबे क्या के बात कर ए गई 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 रुक हम अपन मास्टर के ए छोड़ दे ना गई बचाइ हस कोन साउ दिन के बचाबै छी हम को देख लेबौ ये छोड़ दे ना तीन के बेटी नहीं तन केहन के एला झगड़ा करले हमर घर वाला या सौ तीन के बेटी केरा बजै छ खाली बस आइक बजै से लागि हमरो रहे झटक लेने ओइ बारी ने देखली हां चलू छोड़ दियो चल अपना झगड़ा के खोसता के रहै छै माइक झटकैत रहै छै लोक के गहीर चले भग देना गहीर क देना एही में से मिलाबू एही में से केना मिलैया ऊंच भ जाय त ले ऊंच भ जाय पानी आतै पूरा डूबि जात अहाँ के दिमाग नहीं है ओकरे मिलाऊ ना नीक से पानि बियाह के समय छै तुरंते पानि पड़ल अछि घर में जाके धो दै छी कखनो हेतै खाना बने अपने आप के बुझे कथी कठुती मुंह आदि हैं आ त तू आगे राटा ढो मजा से गे त कथी करिए पानि पड़ जाय है तो घर में धो लै कनी खेतो पथार देख पड़े ने गे खेत में कथी भेलै गे खेरी कोई तोड़ लेलकै या खेरी नहीं तोड़लक उ काका काकी नहीं हाउ हां से अपन माटि में से ढेला उ अपना माटि में धरे छलो आ ता सेहे लागे हम कहलियो त हमरा मार लग ए त हम माटि खसली ओकरा झटकै खाती उ देखलकै न हम ओकरा से ऊंच क लेली त से लोभा अपन ऊंच करे कहै छलो कथी माय कोन सौतिन के बजा के लबै छलो कथी क लेतै से कहै छलो गे हां त कथी चल तू धोचिया ही बेटी के बीचे बीच में चीर देली त फेर चल चलता कियारी बना के एमे प्याज रोपि देबी बुझले यो अहाँ के पागल तागल भ गेलियै कथी के पागल प्याज के सीजन है अभी त प्याज के सीजन त मिरचाई मुरई रोपि देबी हां मिरचाई रोपब अथी आइ काल घेरा और खसुआ बद खसनिया सा ए ढेला धो लेबे ना लोक के संपत्ति झटाई गेलु झटाई गेलु एहन बात अहाँ नहीं बाजि सकै छी कतऽ झटकलियै अहाँ के यै नहीं झटकना छै ओना के देखाइ रखी ये दे या यो ही के हम तोइम के ऊपरी धरिया देखी झगड़ लगौनिया केहन छै गै बौक कहियो मुंह बंद कर ले मुंह में ताला लगेला कि ना लगेला केना बजै छै सौतिन के बेटी केना लड़ला छक छक करे देखियो मुंह केना पटपट अबैया कैला नहीं पटपट दिया कैला नहीं कथी हम अहाँ के अथी में से ढेला लिया अहाँ के मन में है कथी हमरा मन में अपन मिरचाई रोपबै मिरचाई रोपबै हे मिरचाई रोप के अपन करेजी रोप हमरा ओइ से मतलब नहीं है अहाँ गैर नहीं पड़ सकै छी गैर पर छी अहाँ लेकिन हमर के कहै माइक नहीं धट गाय पर चुतो अहाँ अपना में मारू के बुझली आ जाओ कि जाओ नहीं जे कहि दै छी माइक ला चोरला त चोरवा चोरनिया कहां के तो ये ये ला चुप पे चाप देख ले लगा गेल कह के बात पर पड़ के तिल बिखनी गे उ त एक नंबर के झगड़ा लगौनी है। हमर बेटी एक नंबर का बेटा बेटी कथी 2 नंबर का कहि दिलिए ने त बड़ खराब को नहीं कहै छै त बड़ सुंदर त अहाँ के कोन दल ल लेलिए से कहू त। ए अहाँ नहीं झटकलिए ना? नहीं झटकलिए हम त ठीक है, इतने पर रहू। जाओ ना यहाँ अपना काम कर ग चुपचाप। ये बाजार खसौनिया बेटवा दाही सब की के झमरा में से माइट झाड़ दे। हमरा में अपन बेटा के खा ले त हमर मताय एकरा साग के खा ले हमर मताय। हमरा में हता के गार नहीं पड़ सके छै। बताओ हमर रानी का भोग तोरा नहीं चढ़ जा तू गा। तोरा बेटा के उसान के खा ले तो तोरा साग के उसान के खा ले। अरे खा ले मगर भाई दाही गए ए साउथ के बेटी ये पत्ता खसा हो गए तोरा मुंह में गूंद आइलो गार नहीं पड़ हो यहाँ। ये लेना तो कथी के गाड़ पर त भाई काटने गाय पर ए भाई बेटी तू नहीं बोल धथिया। ए हे झिंगे गे साउथ के बेटी लागे हो काइला लगा ही तू नहीं बेटी बोल लगा करिए मुंह उठा उठा के बोल गए जब भैंसी मुंह वाली कोदर लगा काट दो मुझे काट दो चले कटवा काट ना ओनी ओनरे रख दो छी ओनरे रा जेल नहीं कटेली में फेर कर कथी का जेल का लेबी काट ना तू। आई हो बाबा नहीं लेना से त कैला लगे भर दे। अया नहीं महता हमरा कान में धर पर आई हो जेल लेना तकरा साय बेटा के घर अबे ना हमर मता रहा हमरा वहां जमीन में हां मुंह घुमा के नहीं गाड़ पर ओनी में घुमा के गाड़ कोई के जेनी मन तेनी गाड़ जाना मन दे ये नको के हरन जी का मुंह हो बर बर बजे हमरा कान में धर पर जी का मुंह हो से कुछो ना। यो दुनूटा बेटी आ my के देखै छै कत झगड़ा करत रहे सब झगड़ा केहन कपार में सटा गेल नमकीनी न चगाय गाड़ नहीं पर भैया हमरा गाड़ पर ना है हमरा मारल है। देख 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 हमरा हमरा मार दी मार ठसकी मार तू ते याना बिटुआ छोड़ दे कला मार कर छा सब कला मार कर छा सब मार कला कर छा सब कनी राव आराम से खड़ा हो कला मार कर छा। ई हमरा कहैया बरो हमर माटी ल लगा माटी लड़के त शांति से कोनो बात होय छै न मार झगड़ा करबा पता नहीं कत सब है आ तोरा आ चुप चुप आ तोरा तोरा शरम न लगै छौ मर्दबा हो के मौगी से जाइ छु मार करे तू हैं अहाँ के नाम लाज बुझाइयो मौगी हो के जाइ छु मर्दबा से मार करे आ उ मौगी भ के मर्दबा में सब ठीक है शांति से कर दुनु परानी का उम के चढ़ल उम के न चढ़ल रहता है चुप चुप। देखो बुआ हम गरियाबै छियै जे हमरा में से माटि झटकलकै ओकरा लागतै ने गार एकरा कैला लागे है तो हमरा पर मुंह पर ताक के कैला करे तोरा मुंह पर ताक के तू दोसर में से माटी काला झटकी छु हम कहां झटकली हम अपना में झगड़ा करे वाला बुद्धि तोर ना छूटलो अभी तक दोसर में से माटी काला झटकी छु तोरा कहै छौ तो पंचायत करे लागी झगड़ा लगवा पंचायत ना वा कहै छौ माटी झटक। हां देख लियो माटी झटकल कैसे हे आओ बुआ एता हम देखाबै छी देखियो देखियो या सही में झटक लेके आ उ मार देखियो माटी ओखनिया मिले है कि नहीं ये केना तू झगड़ा करे के उनुस केला नहीं चुक खोजी शांति से ना बिचरा एहन चाल जरा तो सनकुट्टा उड़ जावे गांव में। रे बाबा हम कहां एना कर लिया या ई वाला कह ललकै या दुनु प्राणी के कहै छौ दुनु प्राणी मिल के शांति से रहा अहूं सब के कहै छी शांति से रहू। ऐसा रोदुआ हम झटकलिया हम अहाँ के समझाइ छलियै जे नहीं लू कह के त बड़ काबिल बनै छलियै हमरे बात के माट त झटक देखलियै देखलियै साइ मुंह अपना झटकलो। तोरा से तोर घर वाली समझी छ पहिले घर वाली के पहिले काबू में करा हमर ना दुनु प्राणी शांति से मिल के रहू गांव में। हे ये तबाक से आई वार्निंग दे छोड़ दे हाथ न उठाई से कह देली आए दिन के बाद हमर कोनो नुकसान भेल क्षति भेल त पंचायती बैठा हम कहि क्षति कर कोनो कांड होय छै त गांव में बड़का आदमी सब है कि न ओकरा कह के एक जगह बैठ के राय सलाह ले सकी छ कि न। हम कुछो नहीं करबै अपन जोता कोरा के अलुआ रोप लू। हे अलुआ रोपै कि केसर रोपै आज ओइस कोन काम है कोन मतलब है आ पहिले कह दै छियै ई चोरवा चोरवा वाला काम नहीं रखी ह कथी के चोरवा गए नहीं त गांव में सुकून नहीं। ठीक है बाबा छोड़ दो अहाँ ना गाड़ी दियो अहूं बहुत गाड़ी अपना अपना माइट भरे के ऊंच करल ले हो आ कहै छै जल्दी जी का यारी मोटका यारी दे ठीक है हो छोड़ा हो गेलै शांति रखा अभी शांति रखा छोड़ा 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 झगड़ा हो जा घरे जा घरे जा जा अभी जा हम ही चल जाओ हमरे घर आ हम ही चल जाओ जो चुपचाप ला ठीक है हम ही जाइ छियो जो ना आइ काल के छोड़ा आबैया पंच बन हो गजा की बहुक बेटा अने सुनो कथी अहाँ हमर नाम के रंग लगा देलियै एकरा ला शरम हैया गई चुप ना हमरा चपलिया दीते ना या हमरा छोड़ देलकै ना। अच्छा चुप आइ त एतबे भेलै ई बड़का ढेरी देखै छी ना दुनू प्राणी में रात में जाए आ मिला दे। हम ई चोरवा चोरनी के काम नहीं करै छियै अहीं आबे अहीं मिलाब। कैला तोरा कैला डर लगे हु गई? हमरा डर लगे है आई तो कनिया भेलो काल्हि भने पुलिस थाना से भए जात त कथी होत कह दै छियै। होतै चलू घर। गई गई आँख नहीं है भैंसी छै ऐ दख चल ना जाओ ना हम जाइ छी बकरी हकर के। जो बढ़िया जी कहले ना गोलियो के लेने है बुझले। हां।